ओहो कहाँ आयल है हमरा साग खाइके मन करी जाइ छी कनिका साग तोड़ि लेबै साँझमे सागे भात करबै। आइ तक तऽ सबके मुँहसँ इहे सुनलियै कि एहन समयमे जे खाइके मन होइ से खा लिअ पर नहि तऽ बच्चा लेल चुबा भऽ जायत। हमरा तऽ यारो कथी कथी नहि खाइके मन करी अइयो मर्दबाके कहै छी तऽ या तनिके ठोंठ लऽ कऽ दौड़ी आनि कऽ तऽ कुछो दै नहि है। आइ अपने बारेमे कोइ नहि छै साग तऽ जाय पड़त दोसर ठमन आनै लए। आ एहन अवस्थामे हम जैती बाजारमे आनै लए से कहू। रातिमे साग छौंकि लेबै भात कऽ लेबै तब एक नम्बर भऽ जेतै। भैया दीदी कतऽ तोड़िए दुइयो प्राणी तऽ खाइ छी ओहो मर्दबाके साग ओते नीक नहि लागै से करते कनिके देर ठाढ़ की भऽ जाइ छियै डाँर पीठी तोड़ऽ लगै। की भेल ई? कोनो साग तोड़ऽ गेलै बाड़ीमे से डाँर दुखाइ। से कोन जरूरी छै ई साग करे के तोरा? मन लगल छै साग खाइके आइ। अहाँ तऽ आनि दै छी बाजार से। जब कहै छै एहन समय शांत से बैठे ले कनि जिराय ले बाप रे खुर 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 करना पड़ै छै। एक तऽ होइ नहि छलो आ भेलो तऽ आब तते ने तोरा फूरे लगलो ने जी हाँ हॉस्पिटल आ खर्चा कराइए 50,000 बाप के हुड़िया टका छै ने खर्चा हेतो। कैला ओना बोलै छै से कहू तऽ कोइ खूब ने निमन बोली नहि बोल सकै छियै आ चलि जाइ छै चौक पर देखबो नहि करै छी बाड़ी झाड़ीमे आदमी कि नहि घरमे ताला मारि दै छियै हैं। जब कहलकै डॉक्टर जे कनि आराम करै लए भारी चीज नहि करै लए बुलै लड़ै लए तऽ ई साग एना के साग तोड़ने अभी ने एना के लोहरि लोहरि कऽ एहन पजरामे दुखाइ एना के दुखाइ। हर हर पानि खसैत रहै छै जी लए कोनो चीज लए जी से हर हर पानि खसैत रहै छै। यै एहन समयमे पानि खसबे करी बुझलियै 9 रंग 6 रंगके खाइके मन करैत रहै एहन समयमे बुझै नहि बुझै छियै अहाँ। यै सुनै छियै हमरा चटपटी खाइके मन लागि जाउ ने चौक पर होतै चटपटी वाली आयल लायल। आ गेल रहियै चौक पर तखनी मुँहमे बकार नहि रहौ फेर आब जेबै आ फेर एबै तऽ फेर जेबै आ तऽ फेर एबै। आब मन लागि गेलै अखन तऽ कथी करबै जाउ ने ओहिना अबिया। क्या ने गेलियो तोरा सौंसे दुनिया खा जेबही तू जब छोड़ा जन्म थे तब सौंसे दुनिया खा जेबही तू आ हमरा तंग कए के छोड़ि देबही तू। ऐसा बढ़िया तोरा नहिए होइ छलो सएह ठीक छौ। है फेर जे से नहीं बात बुझली कि नहीं? हरान परेशान कए के छोड़ि देलै हवे ले चाबी घर के। लाउ ने जा है करू आ खटा करू करी। खटा नहीं कहबे करेला आ छोड़ा जे हक दो पेट में तब तोरा पता चलतू। हमरा पेट में हकदिन तऽ हम देख लेबै जाउ ने कनि खटा करबा लेब। से तऽ पता चलतो। आइ साग खेबै कर रसगुल्ला खेबै परसू जिलेबी खेबै चरमा दिना मुरही खेबै पचमा दिना बसिया भात भूजि के खेबै छठमा दिना चटपटी खेबै। जाउ ने यै चलि जेतै ओ साँझ पड़ि जेतै तऽ बेसी देर तक नहि रहै है। आ फेरो अखनिये जे जे मन होइ छै से से जे कहि दे फेर चटपटी लए के एबै तऽ तू कहिया चॉप लेबै। जा सही बात कहल जा 20 रुपया के चॉपो धऽ ले। मारबो ने एके एड़ पसराइए नहीं देलियो तऽ हम फेर कथी ले कहने रहियो। जाउ न तऽ चॉप आ चटपटी से है ना हाँ। अब नहीं ने किछो नहीं। आ फेर चलि जेबै हाथ दुरात कहिए ओहिमे मरचाइ तरुआ देबे टा करबै से कहिए। मिरचाइ नहीं खेबै करू नहीं खाइ जा। आ कचरी हो तऽ कचरी लऽ लेता बड़ी। फेर कचरी की चॉप की बड़ी तीन टा में से एकटा कह। चॉप लऽ लेब चटपटी लऽ लेब अच्छा बड़ी लऽ लेब। बड़ी भेटना चाही ना। जाने भेटी है। आ छौड़ा का जे पेट झड़ले तब तू छी कि हम छी। जा नहीं झड़। चलो अभी मटर ताले हम साग ताग बना के धऽ लै छी। कते हमरा छने छने में 6 रंग के खाना खाइके मन करी से नहीं छै। ताले मर्दाबा आबि गेलै, ताले हम जाइ छी घर अङ्गना बहारि लै लए। जाइ छै सागके कनिका बेसीके लहसुन धऽ के, सुखलका मिरचाइ धऽ के छोंकिके आ भात करबै। गई एकरा दिन कोनो काम निकल जब कनको निहुरै छै सीधे डाँट दुखाइ लगे। केना हम बहार जाते एकर नम्हर बढ़ एकदम ठरे ठरे बाहर लेती। अतेमे थाकि जाइ छी। आ इएह नहि छलै बच्चा तऽ सब काम धन्धा फटाफट कऽ छै।